बा, भूख तऽ बड़ी जोर से लागल छै। आइ तऽ भूख लागि गेलैया। इएह एगो तरकीब ठीक छै। बाबा आबै छै ओने से, बस बाबा के लफड़ा लगा देबै, बस सेटा हमे खा लेबै। इएह तरकीब ठीक छै। हमरा भूखो बड़ी जोर से लागल छै। आबै हेतै बाबा आब। अरे चलवा, ई की करे छी रे? बाबा ई भगवान छियै, भगवान। भगवान छियै रे? हाँ भगवान छियै बाबा। मुँह न कान छै भगवान रे। बाप रे बाप, यहाँ केहन बात करे छियै यौ? मुँह न कान छै, कहै छी भगवान छियै। भगवान छियै साक्षात। यहाँ तऽ घोर अनर्थ वाला बात बोल देलियै एकरा बारे में। अरे पहली बार देख रहल छियै रे। जय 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 जय। यहाँ की सब बोले छियै बाबा एकरा बारे में? हाँ राति में निकलल है, राति में। रात में निकललै है? साक्षात निकलल है बाबा। हम तऽ गोर लागै छी बाबा। यहाँ तऽ एकरा अनर्थ वाला बात बोल देलियै। हाँ रे, बोल तऽ देलियै सही। तब बाबा यहाँ के आप माफ नहीं करती। हाँ अरे चलवा, आप की करे पड़तै रे? यहाँ हम दिमाग दै छी बाबा यहाँ के। हाँ? हम एकर सच्चा भक्त छियै। जखनी से निकलल तखनी से हम एकरे भक्ति में लागल छियै। की करे पड़तै आब एकरा रे प्रसन्न करे सुनू लेल? बाबा, हम बतबै छी यहाँ के नियम। जल्दी बता न रे। यहाँ के धूप, हाँ अगरबत्ती, हाँ आ जे छै हाँ। एक सेर लड्डू। एक सेर लड्डू चढ़ा पड़ता है। चढ़बै लए पड़त तभी खुश हैत यहाँ पर, तब माफ कर देत सब गलती के। अच्छा ठीक है चलवा, जल्दी जो बगल में दुकान छै हाँ। जल्दी से लाके आ। यहाँ जेहन बात कह देलियै ये ने, साइडे में दोकान छै, लानू पैसा, जाइ छियै लाने लए। जल्दी से ना लानू बाबा, नहीं तो दोकानो बंद करके चलि जेतै उ सब। जल्दी जो चलवा, जल्दी जो। अरे बाबा, ई कतऽ मिलल रहै एहन कर कर? अरे सत्संग में दल के रे, सत्संग में रे, गोर लगाय में। गोर लगाए में रे। अरे बाप रे बाप, जाइ छी बाबा हम तऽ। जो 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 जल्दी जो। हाँ बाबा एलियै एलियै। चढ़ा जल्दी जल्दी, चढ़ा जल्दी जल्दी। बाप रे बाप, यहाँ ध्यान में लागल रहियै बाबा तखनी से। हमरा तऽ कहै छी ने, धूप अगरबत्ती वाला दोकाने बंद रहे। आय दोकान बंद करके चलि गेल रहे दोकान वाला सब। चढ़ा न जल्दी रे। रे भूखो लागल छौ रे। क्या ठिमा बाबा चढ़बै छै यौ? अरे 4-5 दिन चढ़ा न दही के। 4-5 ठिमा बाबा। बढ़िया बोलो, भूखो लागल छौ। हाँ भगवानो के प्रसाद चढ़ा हाँ देबै बाबा, हाँ एकदम और खाइयो लेबै दुनू गोरे। ठीके रहतै बाबा। देखै छियै बाबा, जहिने दै छियै भगवान तुरंत पकड़ि लै छै। ए माफ करियो, तोड़ तोड़ के चढ़ा, तोड़ तोड़ के लड्डू चढ़ा। भेलै फोड़ बाबा? फोड़ के। फोड़ियो फोड़ के चढ़ेलियै बाबा, भेलै ने? माफ करियो हमरा, में की से की बोल गेलियो। यहाँ जे छियै ने बाबा, यहाँ के हम तरकीब बता देलियो ने, बता देलियै ने। हाँ आब की करे पड़तै? ध्यान करबै ने एकरा में। ओ ध्यानो करे पड़तै? हाँ तब ठीक, ने ठीक, ठीक है। ध्यान करू बाबा। ओ जोर से लागल छै, की करबै आब? अखनिये मौका छै। ओ ए चलवा लड्डू रे, प्रसाद जे चढ़ेली रे। कतऽ चलि गेलै बाबा यौ? वएह तऽ नहि देख रहल छियै कतऽ गेलै रे। हाँ लागे भगवान तऽ नहि खा लेलक ये। भगवानो खाइ छै? तऽ भगवान नहि खा छै? हम तऽ पहली बार सुनै छियै भगवान खाइ छै। चढ़बै छै भगवाने खाइ ने। है बुढ़बा कहि के, भगवान कहाँ खाइ छै? ई तऽ सुंघै छै भगवान। सुंघै छै। यहाँ नहि जानै छियै बाबा। हाँ एकर अपमान जे करलियै भगवान के, हाँ तें लए के उ उड़ि गेल शक्ति से। ओ खा गेलै? खा गेलै भगवान, खा गेलै। ध्यान कर, ध्यान करू जल्दी जल्दी। ओ बाप रे बाप, बड़ी जोर से लेकिन भूख लागल छै बाबा के। तऽ ये पता चलतै। अरे यो प्रसाद खा गेलै। यहाँ के हम पहले कहिए बाबा एकरा बारे में अनसंट नहीं बोली, देखै छियै गोछा गोछा खैने जाइए। हमरो भूख से तऽ पेट में चूहा कूद रहल छौ। हमरो तहने बाबा भूख लागल ये। ध्यान करू बाबा, ध्यान करू जम के। ओ ओ ओ ओ हे यो प्रसाद खा गेलै। अरे बाप रे बाप, तीनों जगह के खा गेलै बाबा। आब दू जगह के बचलै यौ, केना होइ छै बाबा? आगे नहि छै छोड़तै प्रसाद के, सबटा भगवाने खा जेतै। लागै छै भुखले रहऽ पड़तै। हमरो लागैया बाबा भुखले रहै लए पड़त। की करल जाब बाबा? अबरी जे छै ने पूरा ओकरा दिल में याद करके मन से, मन से जम के ध्यान करू। देखियो यहाँ के माफ कर दिया भगवान हमरा, जेहो खेलकै ओहो लौटा देतै। हां कर ध्यान से करू, ध्यान लौटा देतै। हां तुरंत लौटेतै। लौटबै के नाम में बाबा कते खुश होइ छै। चलू करू जम के। ओम ओम ओम। हे चलबा। हाँ बाबा, सबटा प्रसाद खा गेलै भगवान, आब की खेबै रे? से तऽ ठीके कहै छी बाबा, ई होइ छै केना यौ? हमरो ने कुछ फुरै छै, ई केना खा जाइ छै? हे ये पजराम तू तऽ नहि खेलियै रे? हम नहि बाबा। हाँ ना बा, हम भगवान के सच्चा भक्त छी। जखनी से निकलल तखनी से एकरे ध्यान में लागल छी। हम प्रसाद केना खा लेबै? यहाँ तऽ बाबा बेभट करे में लागल छी हमरा। अच्छा चलबा, हम जाइ छी, हमरा तऽ भूख से बैठल नहि जाइ छौ। चलू तब बाबा, हमहूँ जाइ छी तब। तू पीछा से भी? हम पीछा से जाम। ठीक छौ चलबा। जय हो जय हो जय हो, हमर बाबा के पेट खाली रहे। जय हो, चलबा खा गेलै। जय हो, बुझा बाबा। चललिए आब हमहूँ बाबा के तऽ ये लागलै पता केहन है जे चलबा। चललिए, जय हो। हे यौ, अहाँ सब ई वीडियो देखलियै? ई वीडियो के देख के अहाँ सब जे छै लाइक भी करबै और पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करबै। जय मैथिली समाज, धन्यवाद।